बजबो आराम से लहिन, आराम से लहिन, धड़फड़ा कथी रहली? आराम से लिए। तब पीछे चूस चूस। कते दिन बाद खाइ रहलियै से जानि रहलियै। कते दिन बाद? जखन स्कूल जाइ रहियै ने, हाँ, 5मा मे पढ़े रहियै, तखने आबे रहे बर्फ वाला दोपहरिया मे। हाँ। डुगडुगिया बजबे रहे, सुतल रहियै ने तऽ नींद खुले रहे, घरे से भागले जाइ रहियै रूपा लए कऽ, एगो रूपा दूगो रूपा लए कऽ दौड़ल जाइ रहियै, जलजीरा डाकि करे रहियै। अभी जलजीरा तऽ नहि छौ, बर्फ खाली अभी छौ। संजोग से अभी मिललौ उएह बर्फ फेर से। ई वाला बर्फ के की खासियत छै जे ई वाला बर्फ मानि ले जे एकदम दौड़ गेली खाय ली हनका, एहिमे की बात छै? खासियत कुछ नहि छै। तब? लेकिन ई बर्फ आब वर्तमान मे आब जल्दी नहि मिलै छै। आब कोन मिलै छै? कोन? चम्मच वाला। चम्मच वाला? चम्मच वाला। ओहिमे की होइ छै? आब कोन मिलतौ? पन्नी वाला अयतौ, पन्नी पैक रहतौ। चोकोबार। हाँ। आवाज छै चोकोबार। चोकोबार। चोकोबार तो कोन कोन फ्लेवर मिलै छै, त्रिकोण वाला मिलै छै, लेकिन ई बर्फ के परतर कए पेतै कोनो बर्फ? ई बर्फ जे मजा छै खायमे कहीं छै हबे नहि करे। तनी जलजीरा मारि दही तऽ फेर देखी एकर स्वाद। है? है की। ओ, तऽ ई खट्टा मीठा लगतै ने? नमकीन नमकीन एकदम। पूछे कहे कहे वाला फेर रहै छै, फेर तऽ स्वादे खाली लेबही। ई वाला बर्फ बंद किया भए गेलै? मतलब एते बहुत कम पहिले सही, आब दही वाला फ्लेवर। किया बंद होलै से कहियौ? किया? आदमी आब स्मार्ट होइ गेलै। ओ, आदमी स्मार्ट भए गेलै, मतलब कि जे पुरनका चीज छोड़े लगतै। हँ, आब एना खेनाइ पसन्द लोग नहि करै छै। ओ, आब चाही। हाथ में लागि जेतै ई सब, मतलब तनी चम्मच चाही आब। चाही पैकिंग। ओ, तऽ ई सबमे लेकिन छोड़े की हमे नहि? तो देहाती छियै। हम्म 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 हाँ। हमे तो गाँव घरके छियै, खेत खलिहान से जुड़ल छियै। हम्म हम्म सब सिटी वाला हो गेलखिन। ओ, सब शहरी भए गेलै आब। हाँ। अरे। अब बात गाँव के नहीं रहलै। तऽ? शहर के रहलै। आब स्मार्टनेस के रहलै। अगर स्मार्ट तो छहो, ई सब छोड़े पड़तौ। छोड़े पड़तौ। ई सब छोड़बो तब बनबो स्मार्ट, नहीं तो भए गेलो ठेठ। लेकिन एक बात जान ले। की? चाहे कुछ हो जाए, कतबो विकास कर दही, कतबो विकास हो जाए, हाँ हाँ लेकिन हम कभी भी अपन पुरातन यादाश्त के पुरातन जे अपन जे रहलै हन सब यादे, हाँ, ई सब याद लेकिन रहलै। ई सब लेकिन एका वो बच्चा हमेशा अपने रहबै। जे 2010 5 में जनमल होतै, ओ ई सब लेकिन देखनैयो नहि होतै ने। कुछो नहि जानै छै, कुछो नहि। सब छै व्यस्त तेसरे चीज मे, ओ चौकोइए बार देखबे करलकै। ई तऽ ई भेलै मटका कुल्फी। मटका कुल्फी जानै छी? कहे वाला। ओ, देख लही तऽ बिना खैने रहले नहि जेतै। खैलाके बाद एगो ठंडक आ जाइ छै ऑटोमेटिक। आ टेस्टी भी होतै। माथा, दिमाग, शरीर। अगर ताजा मटका कुल्फी खाई, हमे अभी खैते तोहर खत्म भए गेलो। खत्म नहि होतै, हम चोभै छियै तनी तेजीसँ। ओहो, नहि, ई वाला बर्फके लेकिन सहीमे बात अलग छै। अलग छेबे करै। मतलब टेस्ट रहै नहि रहै, एगो याद जुड़ल छै। मतलब ई खाहो दोस्त यारके साथ। याद खा लेते के साथ, देखते के साथ, डुगडुगिया देखते के साथ, बस याद आ जाइ छै कि अरे, बचपन याद दिला दै छै। तुरंत। तुरंत बुतरू वाला याद दिलवा दै छै। रूपा लए कऽ सिक्का दौड़े रहियै। सिक्का बाइल। दोपहरिया अनाजो लए कऽ। एगो बात कहियौ? की? याद आ गेलौ तब। की बोले? एक बार की होलै जानली? की? हमरे घरमे ने, चाची के रहे घर कोठा पर मे, मकई पसरल। दोपहरिया करकरिया रौदा, कुछ नहीं मिललै, रुपा सिक्का कहीं खोजलियै। एगो कटोरा लेलियै, चुपचाप कोठा पर गेलियै, एक एक कटोरा मकई भरलियै, चुपचाप जाके दए देलियै। तखन तऽ पता नहि रहै कि जे पता चलि जैतै एना ओना। विवाद होतै बाद। एके दा उठाय बगले से उठाय के, बीचे से उठाय के आ लए कऽ दए कऽ बर्फ। आ बर्फो वाला रहै बड़ा चतुर, ओ हमरा एगो हाथमे थमाय देलकै, हम खुश। होतै तऽ ओकर 2 गो 4 गो, लेकिन बच्चा बुझ के केओ दग निकल थमाय देलकै। हमहूँ खुश भए गेलियै, मिल गेलै बर्फ, मिल गेलै। एलियै बादमे जब जे छै से गेल होतै अनाज उठबै लए, देखने होतै 20 गो अनाज उठल। हम झाँप पोती तऽ केलियै रह नहि, बड़ी जोर होलो घरमे हंगामा, लड़ाई झगड़ा एक कटोरा खातिर। हाँ, महामारी बीत गेलै रे छौड़ा, कोरफुट्टा कोरिया ई ऊ अपन जे होइ छै देहाती गाली। हाँ हाँ, धए के एकदम कुछ चाही छोड़ैने रहथिन चाची। हाँ, ई सब याद छै, ई सब बहुत पुराना कहलियौ से बच्चा नहि समझ। बहुत गुड छै एकरामे, याद याद बहुत गुड छिपल छै। एक से एक कहानी छै बर्फ के ऊपर, कते कहबो ना। अब जकरा जकरा याद जुड़ल होते उ सब जानै होते, उ सब समझ गेल होथिन, समझ गेल होथिन, जानै होथिन, हंसै होथिन, अपन खिस्सा सुनि के हंसै होथिन। चलो वीडियो बस देखो, बर्फ खाओ, मौज लहो। अब हमरो खत्मे छै बर्फ।